भोला बाबा के दर्शन कऽ के मन लेकिन अपना सबके प्रसन्न भऽ गेल ने। हँ भौजी, अच्छा कहै छी। आ देखलियै कनिया जे मंदिर पर कते भीड़ कते रहै। भीड़ छलै, बाप रे। भोला बाबा के शिवलिंग देखलखिन, कते सुन्दर लागै छलै। एते फूल बेलपत्र बैर के और सब चढ़ल जे छलै, ते सुन्दर कते लगै कते नीक छलै। लगै छलै। ये। देखलियै, जलो चढ़बै मे मन सब लगै ने छलै। चतुर्दशी पर्व कयने छलै। हँ, ए चलते आइ भीड़ो छलै कते से नहि देखलियै। उहे उहे लऽ के तऽ हम एते सुन्दर साड़ी पहिरलियै, कहलियै कि आइ पहिर लै छै, कनी जेबे करबै मंदिर पर। ई ताहि लऽ कऽ कनिया, पहिर हम लेलियै। 4 बजे उठलियै आ हलेल कऽ गेलियनि दूरा पर आ भैंसी आरके निकालि देलियै आ सब चीज कऽ कऽ आ जल्दी नहा सोना कऽ तब एलियै पूजा करै लए। तब हम अपने भोरे उठलियनि तऽ घर अङ्गना सब निपलियनि पोतलियनि हन, ताहिके बाद कहलियनि जाइ छै चाची सबके कहि दै छै आ दाइके जे चलत मंदिर, तऽ हम हिनका आरके बजेलियनि हँ, तहन चलै छै से आबि। अहाँ हल्ला करले तैसे हम अयबो करले, तऽ घरे पर पूजा कऽ लेतियै रा। हमरा अकेले नहि ने जाय दै हम छै हल्ला माय। केलहुँ तब ने हँ, भगवान के माय नहि दर्शन जाय दै है भेल। अकेले। हे दाइ, आइ जे मंदिर पर पूजा करे में जे अथी मिललै से घर में तऽ सब दिन पूजा हेबे नहि करै जाय छै। दै छै माय बाहर, कहै कि नहि जो। देखी, देखियौ भौजी हल्ला करलखिन ने तैसे निकलि गेलियै देखियौ पूजा दाइ। करै लए। घर पर पहिले पूजा कऽ लेले छलियै हम। दाइ ये, सुनियौ, देखियौ, ओना लोकके माय बाप कहै घूमै लेल टहल लए नहि जो, भगवान के दर्शन करे में कथी लए माय बाप अकेले केना वएह ने। जैतियै रहए? नहीं ना, हम अहाँके हल्ला केलहुँ, हम हँ, सुनै तैसे हम छलहुँ। आइयो गेलियै। हम अहाँके टाटी माय सुनै छलहुँ, फड़की माय हे कि बजै छलै अहाँके माय, तऽ हम कहलियै कि नहि, पहिले दाइ के सुनि आ लै नहि छै। कोइ बात नहि दाइ, गायब तऽ हमहूँ सब तऽ रहियै गेलियै ने ने। भौजी, हमरा एते बढ़िआँ लगल मंदिर में पूजा करके, मत बताउ। पुछियौ, हमरा बड़ खुश हो गेली हम पूजा करि। हँ चाची, हँ। आइ अहाँ बड्ड खुश लागै छै, की बात छै? कनिया, केना नहि हम खुश रहबै? सब दिना तऽ जे छै से हमरा खाना बनबैए पड़ै छलै, लेकिन आइ तऽ जे छै से हमरा खाना नहि बनबऽ पड़त। जानै छियै की? सुति कऽ उठत रहए हमर घरवाला बुढ़बा, आब के खाय लेला, खाय लेला, लगै छै ने पेटे में आगि लागल रहै छलै। हमरा सबके घर में तऽ आइ सब अपने हमरो सहल छथिन, चतुर्दशी केने छथिन। और कोनो पाबनि करे नहि करे, लेकिन हमर घर में सास ससुर ननद देव सब चतुर्दशी। कनिया, चतुर्दशी पाबनि करबाक चाही सबके। सही कहै छथिन, बिल्कुल सही कहै छै भौजी। हमरो घर में सब साल में सहल एक है। दिन होइ है चाची। वएह ने आँय, साल हमरो भरि घर में के आइ भेलै। सब सहले है, सब पूजा कर आइ ले हम माइयो अपनो सब। बुढ़बा रुकऽ, कॉलेज रुकऽ। की भेल भौजी? की हरा गेल? दाइ, सुमन कहाँ गेलै हमर? सोमन? हँ। जा। हाँ ये कनिया, देखी के मैया, ये हमरा के ध्याने नहि रहलै। हमरा हाथ पकड़ने रहै तऽ हम चलि गेलियै पूजा करै लए, तऽ हम तोरे ने धरा देलियौ जे अरे दाइ हम पकड़नी हाथ बौआ छोड़ा के फेर भागि गेलै भाभी ने। हमरा नाम? हँ। नहीं नहीं, हमरा नाम सुमन नहीं एले हन। सही कहै छी? नहीं ये दाई, हमरा नाम नहीं एले। ये कहाँ है हमर बौआ ये? जा, कल हम जाइ छी मम्मी ने। नहीं ये, हमरा नाम हमर बेटा नहीं एले हन ये। आ ये कनिया, कहियो जे छै से ओ लऽ गेल रहियै पूजा आर करै लए तऽ कहियो आयलो रहै घर पर भागि आर कऽ? नहीं नहीं, घर कहियो भाई कने संगे लऽ जाइ छलै, संगे आनै छलै। आइ भीड़ के कारण हम हिनका कहलियनि ने जे रखती। मैं तऽ कतऽ चलि चाची के हाथ छोड़ देलियै अहाँ तऽ। गे दाइ गे, हम तऽ गेलियै रहए अंदर देखबे केली जल चढ़बै लए आ पता नहि कतऽ चलि गेलै। जो ने के लाल लोटा रखै छौ, कनि देखी गो तऽ जो तऽ। कनि देखियौ दाइ, ये मंदिर एने जाके कनि देखियौ हम बेटा के। के हम जाइए जो खोजे? ने उ जे छौ पीपर के गाछ। ठीक ह, जाइ छौ खोज के। हँ, जतऽ पीपर के गाछ छलै ओतै तू देखिहे जो। भौजी पकड़ू, आबै छौ। किया तऽ ओतै ने ठाढ़े। नहि कानू कनिया, नहि कानू, जरूर जे छै से मिल जेथिन। भगवान के दया रहतै, जरूर जे छै से कतहु बच्चा हेबे करतै, अयबे करतै। कनिया, अहाँ नहि कानू, नहि घबराउ। कनिया, नहि कानू। ई नहि बुझै छथिन काकी, हमर घरवला के जे पता चलतै कि हम अपन बच्चा कतहु छोड़ि देलियनि तऽ बाप रे, हमरा जिए नहि देतै, मारि देतै ये। कनिया, सबटा जे छै से जरूर पूरा करथिन महादेव। बाप रे, महादेव पर ध्यान करू। हमर ओतनी गो बच्चा कतौ होते होते भीड़ भड़क्का में। कनिया, अहाँ जे छै से चतुर्दशी व्रत केने छी, अहाँ कानि रहल छियै? की अहाँ करियै? हुनका पर जे छै से ध्यान करू, ओ जरूर जे छै से अहाँके बच्चा के मिला देथिन, जरूर अहाँके बच्चा के ला देथिन। किया चलि गेल से नहि जाय। ओ तऽ एतऽ पर तू खिस्सा सुना रहली हन? हँ गै गे, तऽ तू की करै छी? तोरा हम मंदिर में से खोजि के एलियै हन जे एक जुग गेलै, एखन तक घुमि कऽ किया नहि एलै हन? जा। यौ बौआ, खिस्सा बेचारी की करतै? कोने कथी ले आई? की खिस्सा करतै? अहाँके बौआ जे छलै ने सोमन, हाँ, से मंदिर पर तऽ देख गेलियै। हन तऽ देखलियै जे कते भीड़ छै। तऽ सामान की भेलै? हम सब पूजा कऽ कऽ निकललियै आ पता नहि कोने छूटि गेलै, हम से नहि जानि। सामान छूटि गेलै? हँ, ओतहि छूटि गेलै। बाप रे बाप, गे मौगिया गे, तू कथी ले तू मंदिर जाइ छी रे? बाप रे बाप। बौआ देख तोहर बौआ कतऽ छूटि गेल, की भऽ गेल से नहि जाय। एना नहि घबराउ, रानी गेलै हन खोजै लए, ओ जरूर जे छै से खोजि कऽ लऽ कऽ अयतै। रानी एक खोज लागल है। रानी दाइ गेलखिन हन। चाची, नहि मिललियै, पूरा खोजलियै, कहीं नहि मिललै। की भेलै दाइ, की भेलै? कहीं नहि मिललै भैया। कहीं नहि मिललै? नहि, पूरा बाप रे बाप, अगर हम 20 दिन कहै छी कि धिया पुता के साथ में कतौ नहि लऽ जाल करू, भौजी नहि आ से लऽ कऽ चलि जाइया। आँय, भोरे जाइले लिपस्टिक 1 किलो जे लेपस ले मुँह में, चुप ना क्यों भैया। काम मेकअप के सामान सब? आँय, एते हल्ला करला से झमका के एना नहि करियौ। आइ चतुर्दशी के पर्व छै, महादेव पर अहाँ से ध्यान करियौ, ओ जरूर जे छै से अहाँके बौआ के मिला देथिन। काकी, एकरा एक दिन के काज नहीं है, 20 दिन के काज है। भैया, चुप ना। ई हमेशा एनाहिते लापरवाही करै है। आइ तोरा हम घर पर ठठा देबो, छड़ा खाली नहीं भेटत बाप। आइ करला से नहि हैत। अगर सच्चा मन से अहाँ जे चतुर्दशी व्रत केने हेबै तऽ जरूर जे छै से महादेव अहाँके जे छै से मिला सब दिन समझावत बुझावत रहै छी कि घर में धिया पुता पर निगरानी करैत रह। ई किया लगलै मंदिर? आँय, अपने देता सम्हार में नहीं रहैया आ धिया पुता के लऽ कऽ हाथ में टांग के चलि देला। यौ बौआ, बाल बच्चा जानै छै जिद्द भऽ जाइ छै तऽ माय के माया लऽ गेलै साथे। तऽ फेर छुटलै किया बच्चा? किया छुटलै हमर? ई हमर बेटा केना होत केना से नहीं जान। आय हे भोला बाबा, मिल जाए जल्दी। आइ चतुर्दशी के दिन है, मंदिर में ओहिना होतै करमान लागल, लोग पर लोग गिरैत होतै, हमर छड़ा ओहि बीच में कतऽ कहाँ होते नहीं जान। बाप रे, घर के तू बर्बाद कऽ देबे। आय हे भोला बाबा, मिला दो जल्दी से। हमर भौजी सोहल, हम भी सब सोहल छी, अहाँके प्रार्थना करै छी। हे भगवान, हे भगवान महादेव, हमर बेटा केतऽ है? हम बेटा के भेज दिया, अगर हम सच्चा मन से पूजा केलहुँ हन तऽ। हे भगवान, हे भगवान, हे भोलेनाथ, अहाँ तऽ जे छै से बहुत दयालु छियै आ एक माँ के एक बच्चा से अहाँ अलग नहि करियौ, अहाँके मिला दियौ हिनका। हाँ भोलेनाथ, अपने के दरबार में जाकर जे पूजा हमर पत्नी केलखुन, आ ई की कऽ लेलियै या जे हमरा बेटा के ओते पर वहाँ भूतला देलियै। हमर बेटा बिना हम केना रहब से नहीं जाय। देखियौ कतऽ चलि गेलै रहए। अहें के बच्चा है? आइ गेलै है? अहाँ सब बच्चा पर निगरानी नहि करै छियै? है, कतौ छोड़ि दै छियै धिया पुता के? कहाँ भुला गेल छली रे? कतऽ भीड़ में छूट गेल छला यौ तू? पंडीजी, कतऽ रही बच्चा? है, कतऽ रहतै, कतऽ रहतै? मंदिर के पाछे में अकेले कानै छलै कन पोखरि कात। अरे बाप रे, पूजा कऽ कऽ आ हमसब जे छै से चलि एलियै तऽ आधा रास्तामे आबि कऽ आधा ध्यान रास्ता एलै। पंडीजी है, अहाँ सब बच्चा के लऽ जाइ छियै आ एकर अथी ध्यान नहि करै छियै से हमर बच्चा कतऽ है नहि है। पंडीजी, अरे ई हमरा अपना घर वाली के कहने रहै छै हमेशा कि धिया पुता के निगरानी कऽ के रख, कतऽ जाइ हो, कहाँ उठे बैठ, आ से ई मेला में लऽ गेलै चतुर्दशी के दिन में आ देखियौ छोड़ि देलकै मंदिर में। देखियौ तऽ आँय? है, अहाँ सबके पता नहि है, आइ शुक्र मनाओ कि भोले शंकर के व्रत छलै तेँ आ भोले शंकर के पूजा करे ला गेल छल अहाँके पत्नी, तेँ मिलो गेल। अगर दोसर मेला ठेला में बौएता तऽ बच्चा अहाँके मिलता? कहाँ से मिलती के? आँय, एको रति मिलता है? ये अहाँ सब कहाँ ने कहाँ छोड़ि दै छियै धिया पुता के। बहुत बहुत धन्यवाद पंडीजी, पंडीजी कि हमरा बेटा के क्यों ना अहाँ उठा बहुत कर बेटा के खोज के आनि देलहुँ, नहि तऽ आइ हमर घर में अनर्थ भऽ जेतै। ए, धन्यवाद हमरा नहि दू, धन्यवाद भोले शंकर के दियौ, आ लोभी भोलेनाथ के दियौ अहाँ धन्यवाद। हाँ, आ जे अहाँके माफी मांगे के है, भोलेनाथ से मांगू माफी। से तऽ सहिए कहलियै पंडीजी, हुनके से माफी मांगे के चाही। हुनके कृपा किया से किया बेटा आइ- मिल वापस गेल। कऽ देलक हन। किया कि आइ नरक निवारण चतुर्दशी छै, अहाँके भोला बाबा आशीर्वाद देत बढ़िया से। ठीक छै, हमरा मंदिर पर भीड़ है, हम जा रहल छी। पंडीजी, अहाँ छलियै भला आदमी, तें दुआरे हमरा बेटा के वापस कऽ देलहुँ। अरे भला की आँय, ओ तऽ हमरा भोलेनाथ भेजलक हन, ताहि दुआरे हमहूँ देखलहुँ। नहि तऽ आइ काल्हि के युग में धन्यवाद। युग में एहन लोक सब छै कि बेटा के जे लालच में आबि के उठा के कहाँ से कहाँ लऽ के जाके पार्सल कऽ दितै। आँय? चलै छी, चलै कुछ छी। बुझै है ई? हम चलै छी, हमरा मंदिर पर बहुते भीड़ है। ठीक छै, ठीक छै, अहाँ सब जाउ जाउ। ठीक है, जाउ पंडीजी। देखलियै सब्सक्राइबर बाबू हमर कनिया कते बड़ खराब काज कऽ देलकै आइ। ई अपने जे छै समर के मंदिर में गेलै आ धिया पुता के ओहि मेला ठेला में छोड़ि देलकै। एहन हेबाक चाही रे? पूजा पाठ करै लए जाइ छी मंदिर में आ धिया पुता के साथ लऽ जाइ छी तऽ बच्चा पर निगरानी रखियौ। ई नहि कि अपने पूजा पाठ में लागि जइयौ, मेला ठेला में लागि जइयौ आ बच्चा के छोड़ि दियौ। आँय, ओ तऽ पंडीजी जे है एहन वक्त पर आबि बच्चा के अपना अथी में कऽ लेलकै तब ने यौ, नहि तऽ याय हमर बच्चा कतऽ से कतऽ चलि गेल रही से नहि जानि। अहाँ तऽ जनिते छियै कि युग जमाना केहन खराब है।